खाना वाना बना देती हूँ, नहीं तो आएगा तो शोर से दल लगे मार करेगा, नहीं तो मारपीट करने से अच्छा है कि खाना बना के खिला दो। हाँ पता नहीं कैसा होगा नहीं होगा। गुजारा तो गुजारा करने से तो अच्छा है कि मन तो करे कि चलिए है। चली जाऊँ घर उठ के। पति तांडव करत रोजाना लड़ाई सुन भचर सुन के। भचर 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 खाली बोलिया बोलते रहे। मैं भचर भचर नहीं कर रही हूँ, काम के बारे में सोच रही थी कि ये खाना वाना बनाने के बाद तो थोड़ा खाना अभी खेती तक में नहीं जाती बन रहा थी। है? खाना वाना बन चुका है, अभी तक नहीं बन रहा खाना। जा रही थी मैं खेती में, खेत देखने के लिए। हाँ तो खेतियों में तो काम छले त एते लेट कला चल जेते ना सवेरे। हाँ जा ही रही थी तो जब तक तुम आ गए, तुम्हारा इंतजार करके तुम आओगे तो खिला पिला दूंगी तो मैं चले जाऊंगी काम करने के लिए, देखने के लिए। हाँ मम्मी अकेले है खेती में? हाँ? खेती में अकेले है खेती- मम्मी? खेती कहाँ में- तो देती है ना सवेरे। अरे तो तुम्हारी वजह से लेट हुआ कि हमरे वजह से लेट हुआ? जाने छे कि हमरा लेट हो जाए। तो क्या करने के लिए जाते हो, क्या करते हो तुम कि टाइम पे आ नहीं सकते? भूखले प्यासे कम से होते कम हमें भी तो जाने के लिए टाइम देने के लिए टाइम तो निकालो। बिना खाना वाना खिलाए हम चले जाते, फिर आगे हो हो करते रहते फिर। है अहाँके एगो बात बोले के छल। क्या? एते दिन से हम बर्दाश्त करै छी, बर्दाश्त करै छी, नहि बोले छी। क्या चीज का बर्दाश्त कर रहे थे? हमर शादी के कई साल हो गेलै? एक साल हो गेलै आँय? हाँ एक साल हुआ है। जे 2 लाख जे गछने छल हाँ तऽ बियाह बेरमे तऽ कते हाँ हो अथी हंगामा कयलू तऽ 1.5 लाख देलक, 50,000 अभी तक देलक अहाँके बाप? आँय? 50,000 कहाँ से देगा? आ ई महीनामे दे देबै, ऊ महीनामे दे देबै, टाइते जाइ है, शरम नहि लगे है? तो मैं क्या करूँ, मैं करूँ क्या ये बताओ? हाँ अहाँ कनको फोन कऽ के बोलै छियै? अहाँके तऽ मैं भूले गेल बोलती छी हूँ। माने मैं रोजाना अहाँके लागे कि हम कैसे बोलूँ? हाँ? रोज टॉर्चर दिए ओकरा। नहीं बोल सकती मैं, पापा का तबीयत खराब चल रहा है इसलिए मैं कुछ नहीं बोला हूँ। हम कुछो उछो नहि जानै छै, चुपचाप फोन लगा के माय बाप के कहियो या भाई के पैसा हमर जे 50,000 मैं बाकी नहीं है बोल सकती ना। तऽ हम घर से निकालि देब, हम कहि दै छियै, मोन हमर खराब नहि करू। हाँ बहुत निकाल दियो घर से। बहुत दिन से हम बर्दाश्त कर रहल छी। अब ऐसे बोल रहे जैसे कि सारा धन सब माफ करना अरे मेरे हम ही गलती हो छल गई। हम ही छलू से एते दिन बर्दाश्त कऽ लेलहुँ, तऽ जयमाले पर हम नहीं गछे वाला छी। हमें नहीं पता था कि तुम दहेज के लिए इतना शादी करोगे, पता होता तो ऐ, तब ये के शादी तोड़ के नहीं देते। बियाह करे तऽ दहेज लै, सबके शौक रहे कि हम बियाह करब तऽ दहेज लेब। तो मेरे पापा के पास है? हाँ नहीं और बेटी के दिला में छलो नहीं और तोरे बेटी बेर में भीख मांगा और कोई हो। बेटी नहीं है, 3 गो बेटी है, तीनों को भी शादी नहीं दिलवाया है, ठीक है ना? सबके एक तो- मुझे पार कराया तो वो भी बड़ा मुश्किल से, अब तक पैसे नहीं दे पाया, तो दूसरा बेटी कहाँ से शादी दिला देगा? नहीं हमारे बेर में भीख मंगा हो गेला। हाँ, तो कि तो तुम्हारे वजह से भीख मंगा तो बना है। देख हम कुछ नहीं जाने छो, चुपचाप फोन लगा आ कहीं बाप के 50,000 रुपया दिला, नहीं तो हम हमें नहीं पता, मैं नहीं बोल सकती फोन ऑन करने के लिए। तो मार बैठबो हम कह दै छियौ, मोन खराब हमर घसकल वैसे भी। मैं साला कुछ नहीं कर सकती हूँ, बहुत दिन से मैं हम फोन बर्दाश्त नहीं कर सकती। एक बार फोन किया तो पता चला कि तबीयत खराब है, मैं इसलिए नहीं बोल पाई। तो तू नहीं कर, नहीं कर, नहीं करबी, हाँ नहीं करबी। बहुत दिन से हम देख रहल छियौ, तोरा हम बर्दाश्त कर जाइ छियौ मौका, समझली? 1-2 रुपया के बात नहीं, 50,000 के बात है। हमें नहीं पता, हम नहीं जानते पैसे तो उसे। घर से निकाल देबो, घर से निकाल देबो। हाँ, मम्मी। की बुझलै, की बुझलै? तू फोन करबी कि नहीं करबी? हाँ? तो हम काट खुट के रख देबो हमें तोरा। नहीं करना है फोन, काट के फेंक दो चाहे कुछ भी कर लो, हम नहीं नहीं कर करबी, नहीं करबी, नहीं करबी। नहीं। फोन कर, नहीं तो नहीं करेंगे फोन, कुछ भी नहीं करेंगे। आई, मम्मी। नहीं करबी, नहीं करबी, नहीं करबी, तो नहीं करबी। मुँह में उड़ से देबो। हाँ? की बुझलै? मुँह में उड़ से देबो। बहुत देख लेंगे। 50,000 बाप रे बाप रे, ठीक है। नहीं औकात छलो तो हमरा से कला कल को बियाह। हमको कुछ नहीं करना है, घर से निकालना निकाल दो, मार के फेंकना फेंक दो, लेकिन हम दोबारा घर भी लौट के नहीं जाएंगे। हाँ तोरा मारे देबो, मार देबो हम तोरा, मार देबो हम, बहुत देख लेने हम तोरा। हम फोन नहीं करने वाले, शादी करवा दिया, इससे आगे और मैं कुछ नहीं कह सकती। मुझे पूछ के नहीं दहेज मांगे थे या मुझे नहीं बताया था उन लोगों ने। औकात नहीं छलो तो तो कला औकात नहीं थे तो काहे के लिए तो हाँ किया था? तुम्हें भी तो सोचना चाहिए था ना। हाँ तो टाइम ले को तोर बाप, समझ हाँ तो गई? हमें नहीं पता, हमें नहीं पता, हम नहीं जानते, हमें कुछ नहीं करना। इधर जा छी घर बैठे उठे के नहीं तो हम वो तो फोन लगा चुपचाप पैसा ले। हाँ ये कौन उने से कुछ नहीं होए वाला, समझ गई? हम नहीं करने वाले फोन, कुछ भी नहीं करने वाले। तू नहीं करबी? नहीं, तुम्हें घर से निकालना है निकाल दो, जान लेना। हे कमो गया मार बस वो तोरा हम कह दे छो, तू चुपचाप हाँ, मार पैसा लो ला। तुम। अभी मार मार लो, जो अभी करना है करो, हम मुझे कुछ नहीं करना है। हम मैं मार के एक वजह से रुपये हम क्या, तोरा 1 सेकंड के लिए तो मैं कॉल बिल्कुल भी नहीं करूंगी। हम चाहे तुम इसमें घर से निकाल दो मुझे। माय के वजह से हम तोरा बर्दाश्त कर छला तो खेती गेल हो कोई आने बचावे दो। वाला नहीं कोई मम्मी बचा को सब बताती हूँ मैं। तब कोट काट के मुंह हम तोरा रख देबो। तू कथी बुझली? कथी बुझली? तू फोन करबी कि नहीं करबी? बोल। तो घर से निकाल देबो तोरा। कथी बुझली? हाँ, निकाल दो। हाँ? निकाल दो घर से। घर निकाल से दो। निकाल देबो हम तोरा। हाँ, निकाल दो। तू सास को आने दो, उसके बाद निकाल देना घर से। कुछ नहीं, चल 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 चल, घर से निकाल ना तोरा घर से जगह।